जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी। अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति राष्ट्रीय प्रवक्ता इंजीनियर शिशिर झा द्वारा रचित आ सुनील पवन द्वारा संगीतकृत जानकी वंदना राष्ट्रीय आ सांस्कृतिक चेतनाक हेतु समर्पित अछि। एहि गीतक गायिका स्वर साम्राज्ञी अनुराधा पौडवाल के मुख सँ अवतार अहीं सीताक जसो लतिका सर्वत्र लतरत चतरत आ पसरत से विश्वास अछि। अशोक वाटिका में सीता हनुमान जी के कहने छलथिन, जनक जनक जननी अवनी रघुनंदन प्राणेश, देवर लक्ष्मण हमर छथि नैहर मिथिला देश, नैहर मिथिला देश। ताहि मिथिला मिथिलाक धिया सीता स्वर साम्राज्ञी अनुराधा पौडवाल, संगीतकार सुनील पवन आ गीतकार इंजीनियर शिशिर जी के साधुवाद, अनंत मंगल कामना। जय मिथिला।